तऽ सबसे पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियोमे बताबल जा रहल छी बिहार बोर्ड कक्षा 10वीं क मैथिली विषयक विषय सूची। एहि पाठमे हम ई चीज बतायब कि कोन राइटरके द्वारा कोन पाठ लिखल गेल अछि। अगर अहाँ सब ई राइटर आओर राइटरके पाठक नाम अहाँ सबके याद रहत तऽ हम अहाँ सबके विश्वास दिलाबै छी कि बिहार बोर्डमे अगर 10वींके एग्जाम दै लए जेबै तऽ 10 से 12 मार्क अहाँके आसानीसँ प्राप्त भऽ जायत। ऑब्जेक्टिवमे 10 से 12 मार्क ऑब्जेक्टिवमे अहाँ सबके आसानीसँ प्राप्त भऽ जायत मैथिलीके। तऽ अहाँ सब वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देखू आओर नीक लगै तऽ वीडियोके लाइक जरूर करब आओर चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब आओर हमरा कमेंट बॉक्समे इहो लिखब कि अहाँ सब आब अगिला वीडियो कोन टॉपिक पर चाहै छी सेहो अहाँ सब जरूर लिखब। तऽ देखियौ पहिल जे पाठ लिखल गेल अछि मिथिलाके सांस्कृतिक सीमा, जिनक लेखक अछि रामलोचन शरण जी। रामलोचन शरण जीके बारेमे आओर मिथिलाके सांस्कृतिक सीमाके बारेमे अहाँ सबके डिटेलमे बता देने छी। अहाँ सब ओ वीडियोके जरूर देखब जे हम चैप्टरवला वीडियो बनेने छी। एहिके बाद दोसर जे अछि राष्ट्रभाषा ओ मातृभाषा, जिनक राइटर अछि भोलालाल दास। तऽ एहिमे राष्ट्रभाषा आओर मातृभाषाके बारेमे बतायल गेल अछि। तेसर जे अछि जवाहर जेहन देखलू जेहन पौलू, जकर राइटर अछि जयकान्त मिश्र जी। एहि चीजके बारेमे अहाँ सबके बतेने छी कि जवाहरलाल नेहरूके जयकान्त मिश्र जी जेहन देखने छलै ओहने पौलकै। एहिके बाद यहाँ पे चौथा जे अछि ई लेखिका लिखने अछि चंद्रमुखी। चंद्रमुखी बहुत नीक पाठ अछि, ओकर लेखिका अछि लिली रे। ठीक है, एहिके बाद पाँचम अछि भोजन। भोजनो एकटा कथा अछि जिनक लेखक अछि राजमोहन झा। राजमोहन झा के पत्नी ममता, ओहि सबके बारेमे ओहि सबमे बतायल गेल अछि, अहाँ सबके डिटेलमे बतेने छी। एहिके बाद यहाँ पे चौथा छठा अछि पर्यावरण। पर्यावरण से अहाँके 2 से 3 मार्कके लेल जाइ छै तऽ दिनेश्वर लाल आनन्द जी जिनक राइटर अछि। एहिके बाद अगला अछि संविधान, भारतीय संविधान निर्माता डॉक्टर बी आर अम्बेडकर अर्थात भीमराव अम्बेडकर, जकर राइटर अछि भाग्य नारायण झा। तऽ एहि चीजके बारेमे अहाँ सब जरूर जानब आओर एहिसँ 2 से 3 मार्कके ऑब्जेक्टिव क्वेश्चन पूछल जाइत अछि। एहिके बाद अगला अछि क्रैक। क्रैक मतलब बता, आओर ओकर लेखक अछि उमाकान्त जी। उमाकान्त जीके बारेमे अहाँ सबके बतेने छी, मधुबनी जिलाके हरिपुर गाममे एकर जन्म भेल अछि आओर क्रैक टेम्पू चालकके नाम अछि। एहिके बाद अगिला अछि भारतीय स्वतंत्रता संग्राम एवं संविधान रूपक रेखा, संविधानक रूपरेखा, जकर लेखक अछि रत्नेश्वर मिश्र जी। एहिके बाद 10म नंबर अछि लेबरा अन्हारमे एकटा इजोत। ई एक प्रकारके एकांकी अछि जे महेंद्र मलंगिया जीके द्वारा लिखल गेल अछि। तऽ ई अहाँ सबके बहुत नीक लगत एकांकी पढ़ैमे। एहिके बाद अगिला अछि बाबाके आत्मीयता। तऽ बाबा नागार्जुनके बारेमे बतायल गेल छै जेकि अशोक जीके द्वारा बतायल गेल अछि। एहिके बाद 12 नंबर अछि भरी छिपा भात, जे विभा रानीके द्वारा लिखल गेल अछि आओर भरी छिपा भात जे बतहियाके बारेमे बतायल गेल अछि। बतहियाके एगो बुढ़वा बरसँ बियाह भऽ जाइ छै तऽ वएह सबके बारेमे बतायल गेल छै। एहिके बाद देखियौ अहाँ सबके ई गद्य भागसँ जे छै ने 12 गो अहाँके राइटर अछि आओर 12 गो पाठ अछि गद्य भागसँ। एहिके बाद पद्य भागसँ अहाँ सबके जे छै जेना पहिल पद अछि जेना कविता सब होइ छै ने तऽ कविता तरह अहाँ सबके पद्य भागमे देल जाइ छै। तऽ जेना देखियौ एहिमे लिखल यऽ पहिला शिवगीत। शिवगीत तऽ अहाँ सबके जानकारी हैत कि शिवगीत जे हइ विद्यापतिके द्वारा लिखल गेल छै आओर विद्यापतिके जन्म जे छै ओ मधुबनी जिलाके बिस्फी गाममे 1350 ईस्वीमे भेल छलथिन। ई चीजके बारेमे अहाँ सबके जरूर जानकारी हैत। मिथिलाके कोकिल कवि अछि विद्यापति। एहिके बाद दोसर जे अछि समय साल जे चन्दा झा अछि लिखल, तऽ समयक जे रूपरेखामे समय जे होइ छै ओ परिवर्तन होइत रहै छै तऽ ओहि चीजके बारेमे बतायल गेल छै तऽ ओ चन्दा झा एकर लेखक अछि। ओहिके बाद तेसर अछि भाभी भरदुतिया विधान हे। तऽ ई भाइयक पाबनि, भाय बहिनके पाबनिके बारेमे बतायल गेल छै जकर काशीकान्त मिश्र उर्फ मधुप जी लेखक अछि, भाभी भरदुतिया विधान हे। एहिके बाद चौथा अछि हँ आब भेल वर्षा। तऽ हँ आब भेल वर्षा जे छै ओ वैद्यनाथ मिश्र उर्फ यात्री जी, जकरा नागार्जुन अपना सब कहै छियै, ओकरे द्वारा लिखल गेल छै हँ आब भेल वर्षा। एहिके बाद अगिला अछि एड्सक कालनाग या एड्सक कालनागमे एड्सक नाग जो छै से तऽ एड्सक कालनाग अछि। तऽ चंद्रभानु सिंहके द्वारा लिखल गेल अछि एड्सक कालनाग। तऽ ई अहाँ सबके याद रहबाक चाही, बहुत नीक अछि कि एड्स कतऽसँ आबै छै, समुद्रके कातसँ आबै छै, ओ सब जे छै बहुत नीकसँ बतायल गेल छै हिनका पाठमे। एहिके बाद अगिला अछि कर्मवीर। कर्मवीर एकर लेखक अछि दीनानाथ पाठक उर्फ बंधुजी। तऽ ओहो चीजके बारेमे अहाँ सब जरूर जानकारी राखब। एहिके बाद अछि जय जवान जय किसान, तऽ ई तऽ अहाँ सबके नारा अछि। अहाँ सबके बुझल अछि कि जय जवान जय किसान जे हिन्दीमे जे छै रविन्द्रनाथ टैगोरके द्वारा कहल गेल अछि। तऽ लेखको छै एकर रविन्द्रनाथ ठाकुर, तऽ हुनके मैथिलीमे कहल जाइ छै रविन्द्रनाथ ठाकुर आओर हिन्दीमे रविन्द्रनाथ टैगोर। तऽ जय जवान जय किसान हुनके द्वारा लिखल गेल अछि। एहिके बाद अगला अछि वन्दना। वन्दना, वन्दना बहुत नीक कविता अछि जे ओकर लेखक अछि विद्यानाथ झा उर्फ विदित जी। विदित जी के द्वारा बहुत नीक ई वन्दना लिखल गेल अछि। एहिके बाद अगला अछि बच्चा। बच्चा जे छै ओ भगवान होइ छै, ओ अहाँ सबके बुझल अछि। भविष्य निर्माता, देशके निर्माता जे होइ छै ओ बच्चा होइ छै। तऽ ओ उदय चंद्र झा और विनोद जी इनकर लेखक अछि। एहिके बाद अगला अछि रौदी अछि। तऽ रौदी अछि जे छै ओ बुद्धिनाथ मिश्र जी के द्वारा लिखल गेल छै। बहुत नीक अहाँके कविता मिल जायत रौदी अछि, अहाँ सबके हम बतायब। एहिके बाद अगला अछि हाथ। हाथ, तऽ हाथ जे छै ओ सुकान्त सोमके द्वारा लिखल गेल अछि। तऽ हाथ जे छै बहुत नीक छै कि अपन सबके हाथ जे छै ओ अपने कर्मक जे परिणाम अबै छै ओ हाथे से अबै छै। एहिके बाद अगला अछि माँ। माँ जे तारानंद वियोगी के द्वारा लिखल गेल अछि। तऽ माँ जे छै अपना बहिन पर जे दर्शेने छै ई तारानंद वियोगी अपना दीदी के भावना पर प्रकट केने छै, ओहि चीजके बारेमे बतायल गेल छै। तऽ देखियौ, गद्य खंड से 12 गो याद रखऽ पड़त राइटरके नाम, आओर पद खंड से सेहो 12 टा राइटरके नाम रखऽ पड़त। एहि सबके अलावा मिथिलाके कुछ विभूति छै, हुनका सबके नाम याद रखऽ पड़त, हुनका आरके जन्म याद रखऽ पड़त। तऽ देख लियौ कि मिथिलाके विभूति सब जे छै ओ सब के छै। तऽ सबसँ पहिले अहाँ सबके यहाँ पे देख सकै छियै जनक आ याज्ञवल्क्य। तऽ जनक जी मिथिलाके विभूतिके नाम अछि। एहिके बाद एकर अछि विद्यापति। तऽ विद्यापतिके बारेमे अहाँ सबके सबके बारेमे हम अहाँके डिटेलमे बतायब। एहिके बाद चन्दा झा समय सालके लेखक। एहिके बाद सुभद्रा झा, जैसे सुभद्र झा कहल जाइ छै। एहिके बाद लक्ष्मण झा, जैसे लखन जी कहल जाइ छै। एकरा बाद अछि मांगन खवास। मांगन खवासके बारेमे सेहो पूछै छै। एहिके बाद गोदावरी दत्तके बारेमे। तऽ एहि सबके ई सब जे छै ने ई मिथिला विभूति छै। तऽ मिथिला विभूतिके बारेमे हम अहाँ सबके डिटेलमे बतायब। तऽ कुछ एकरा सबके जानकारी हम अहाँ सबके देब। तऽ जानकारी अच्छा लगल हुए तऽ वीडियोके लाइक करबै, चैनल को जरूर सब्सक्राइब करब। मिलै छी अगला वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद। जय हिन्द, जय भारत।